लगे है आ एगो बड़ बजर खसुआ है के से त एको काम नहीं कर सकै भरि दिन रही कुत्ता जन छिछियाइत आ आब देखे छन्नी धिपा के ठोरे के दाबि दे खाय ला मांगलक तो किया ना गेल ए हीरो बाबू कतऽ गेल छलियै घूमे गेल छलियै कतऽ गेल छलियै कोनो काम तऽ है के हबे नहीं तू घूमते नहीं ये ये खेत ला से आबै छी हम कहाँ ना कतबे ला लुया ई वाला समटू हम आबै छी धान लग हम समटियो हाँ तऽ के समट खेत से काम कर दियो आइए काम करिया हम कुछो नहीं जानै छी फेर हमरा पीत नहीं लगा रौदा लगल देव दिमाग हम कर अभी अच्छा ठीक कह दै छी उ काट के छली उ धान गोली आवे वाला से का हम लडुआ के घर वाली लगल है मारू थप्पड़ ना ऊपर से सामान करा दै छी तू आ उ जे ओकर वाला सामान जाइन लिख रही छी लग गेली तऽ हम कथी करिया जो आन के जो जा ना यहाँ आनुगा ना औ छोरा का है वो घर में होते रे बेबी रे केकरो नहीं काम सुझाई है देखी जी देखी सार जिम्मेदार जी का चली देखी जी बा अन्य काफी कथी कर घर में नहीं कथू कने गोली याद भी नहीं तो फेन कहै छै मारा नहीं बुझला ने जिम्मेदार छी हाँ छियै जिम्मेदार बोले खाली घर में काय काय करैत रहल कुत्ता जकाँ हाँ काम कर बरो तब ना आय करल है त काम देखै छी कते धाक से बजै कर नहीं सकै कोई नहीं कर चाहै ए भाई कह दे छी चुपचाप रहू ले ले भग भग बे महाराज विराज कुछ कहे सुन लडुआ घरे जो हाँ आ धान समटे वाला जो काट के बनेने छी से आन के जो धान समटे वाला हाँ। हमरा पुते नहीं हेतै जाय अपने से मांग के लाबगा तोरा तो खाए मात्र बताओ तब खाइ ले औते गाड़ी ते खेबै त कथी फेंक देबै नान के धान समटे के है देखा हम कहै छै हम ओकर घर में नहीं जेबै ओकर घर में ओकर घर वाली नियम लगा के चल गेल है नहरा कोन नियम कोन नियम ओकर घर वाली ताले में कोनो सामान देते केकरो ताले में ओकर घर से सामान कोनो निकलते बाहरा ओकर घर वाला के झूठ नहीं चले ओकर घर अरे में ओकर सामान नहीं हमर सामान देते जो नहीं देते ओकर घर वाली त कतवाई कहिया जा ना यहाँ तो हम कहै छी कर्मा के नहीं कहू आ जाइ छी अगर नहीं देला ना त फेन बुझि ले बात पहले जो ना केना रही छोरा बजै सबके माथा पर चढ़ा के रखने हैं सब हमरे टेंशन दे ना आ कृपा करू शीघ्र हे अम्बे कथी लए देरी केने छी डाइन के मारि दियौ सबके कल्याण करियौ घर द्वार के रक्षा करियौ कृपा करू शीघ्र हे अम्बे कथी लए देरी कईने छी आँखि लगैवला के आँखि ने बज्जर गिरा दियौ मुँह चमकाबैवला के मुँह ने कुटी फुटा दियौ टुनकी धरा दियौ मरकी धरा दियौ सबके कल्याण करियौ हमरा नहीं लगाबी है नजरिया गे डनिया तोरा बेटा कथी के बारे छौ, हा? किरिया my God नजर नजरिया लगबै छियै कार चुना खंडरिया से नहि मोबाइल रहै है ताहि दुआरे एतऽ गेट पर धऽ देबै ककरो नजर लगतै तऽ आँखि मे घाव भऽ जेतै केना कहले ने छो हा कथी कहले ने छो मुंह सब में गे मुँह सब मे तो अच्छा बात चिकन तोहर मतारे होतौ डोइन ताहि दुआरे आ ओकरे डरे हम मुँह कान मे रंगने छी कारी उज्जर भौजी के आबत हो तब तोरा कुटतो तब बुझो गे छवि जे देखले से देखले भूल जाइए मुगनी घर में ताहि दुआरे नजरिया टांगि दै छियै विध हमरा बुझल है तो वो करैया बिरो वाला है नहीं कहियो ऐथी भौजी त हम त कहि देबे आ छोरी तू कहिया देतू हाँ कहि दै छी कहने बाप दालि भात क्या कर है हमरा मारि छो कि ना देखो तब तोरा कुटबैबो हम भौजी से कथी तो कंदी कोई कोई कन चुरिया के बहु हाँ पहिने आबत हो अपना घर में कर कोना बैठो के घरे नहीं जाइ छी लटुआ भैया हो हो लटुआ भैया आ कथी हाँ। भेला उ धान पसारे वाला दो तो तरुआ ए, तरुआ नहीं धान पसारे वाला तो ओकरे तरुआ कहे के चहकाइए देबू ओकरे कहै तरुआ हाँ दह ना हमरा नहीं देखल है हमर घर वाली औते तब लजिए आ तोहर घर वाली हो तब ल जेबे अभी हमरा काम है त काम करबे नहीं लके या मारबो कि ना हम बिना वो घर वाले का पूछने केना दऽ दिया वो हमरे है हाँ तोरे हो तो नहीं देबो अखनी आबत है मौगी के तब बाऊ ई कतिया नजरिया नजरिया आय हाँ। हो अते महग सुपा में जो नजरिया बनेने छ आ तोहर घर वाली जे देखत त बड़ मार मारत ये घर वाली के पतो चलते नथ के ऊपरी धऽ देबे सुप्पा के सड़ जते त अपने खसते बुझलही उ त उ हाँ आ ई मुंह के कतौ रखबो कथी ला रह मुंह के त नहीं टंगबो ने कतौ रे टाटी वाला तोरा ने बुझल हौ जे 10 सौ पड़ल है आ दसमी के लोग काजर केला मुंह कान के विचित्र बना के तब घूमल। आ, ओ तो बात है कति पार ले छ। नजर लागि जेतै ताहि दुआरे। गांव में ओते आदमी के डाइन कथू करबे ने करते आ तोरा कहू ने नजर लगा देता। तो नहीं बुझै छिही हमर देह खोटा। ई बाप रे खोटा देह। हाँ गाछी ने गेले त भूत लागि गेल। ए भूत लागि गेल। हां ते दुआरे चलन टिका जरा निकल नहीं रह मोर तो किना हमरा सीधा ना नहीं देबू। केना देबा? हमर कनिया से पूछबू त एक मतलब गार्जियन तोर घरे वाली भगल। त कथी रहते ना दुर्गा पूजा है, दुर्गा के पूजा होए, दुर्गा है महिला तो ओकरा पूजा करे अपना घर वाली के हम छोड़ बात पर चढ़ेने छ ने तै दुआरे तोरा मुर्गा का न हां त जो ना गोर तर में रखे तीन टटा गोर हो पिछड़ के भगता आ चहका दे। हां राधा बेसी भेल। जनिका बेसी कहाँ ने भेल जाही हमरा बात करैया। हां आ जेकरा नजर लगाबक छौ डनिया देखही सुपाव्या। बाप रे बाप 10 दिन बाद अपन ससुरा आबै छियै। टाटी वाला के 10 दिन भ गेलै छोड़ला। की करे के घर में ओना हमरा बिना पूछले तो कुछो करे नहीं है। ओना दसई पड़ले अपन घरे जाय पड़े। पूरा नवरात्रि करबै सोचने छलियै। ए भौजी आय चलि एलियै नैहरा से? हां चलि एली। केना छियै? चिकन छियै। अपन केना छियै? हमरो बड नीक है। ए जाओ ने देखियौ ने घरे भैया केहन नटंकी नाच लगौने या। हमर ई? हाँ। कथी भेलै से? देखबै तऽ अपने अहाँके पता चलि जायत। आ एकटा बात कहू तऽ अहाँ जे दोसर के सामान लऽ जाइ छियै यूज करके दोसर के फेन देल नहि होइया? जमा एगो दिन अहाँके धान लारे वाला लऽ के एलियै आ दैला कहाँ गेलियै? बिसरा गेलै। हम कहलियै एकरा दऽ दियै ला तऽ नहि देलकै। मंगै ला गेली तऽ नहि देला। हमर घर वाली ताले नहि देतौ ताले नहि देबू। भगवान की कहू ओकरा आदत है, जब तक हम नहीं कहबै तब तक ओ कुछो नहीं करे, बुझलियै? घरे जाओ ने देखब बेचित्रे लगैया भैया बेचित्रे। तते सुखा गेलै हमर याद में। ई देखबै तऽ अहाँके पते चलि जायत। जाबै तब ने जाउ। हमरा समझ में नहीं अबै। लडुआ ए कथी करै छियै? तो सब छै निकाले कोने निकाले या आइ गई केहन मुँह है के बनेने गई। दसई है। दसई है? हाँ दसई तो पड़ल है, ई कथी पड़ल है? ए मुँह दे तकरे तोरा नजर लग जात देख बुरा नजर वाले तेरा मुँह काला। हे तोरा पे के नजर लगत? आ तोहर घर वाली कहीं नजर लगा देला त हे बेसी बाजू न त मुँह कान फोड़ देबे। डनिया ही के बेटी कह के गौर से कहला तो के छना मुँह दिस गाय। देखियो केना बजी हमरा पीत लहर ने त मुँह कान घमहर लेबे हम। छोड़ एकटा बात कह ना हमरा से लड़ रहे छ। तोहर घर वाली ई रूप देखल गो तोहर? पोरका साल कइने रही नहीं निमन लगले मोगी डरा गेली एक दिन। अच्छा आइ जाके देखा दियो बनेज का। अखरी नहिरा गेल हे जाबो नी। नहिरा गेल है? हां तै दुआरे दे त कर रहली। मुँह ने चना चौका परने काठमांडू के रास्ता बनैने। नजरिया ना हो न जानवा नी। चल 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 चल। नजरिया ना। अब कतौ जा सकै छी। आबि गेल फूलो। केहन लगै छियौ? ऐं ऐं ऐं। टाटी वाला ओइ साले आसने छलै एहन मुँह के लागी से बाज नहीं आबै छै। टाटी वाला कही का गाय तो बेसी बजै छै देखी। तो गेले दसैँ पड़ले। हाँ। दसैँ पड़ले तऽ हाथ में लाल मुँह ने कारी लगा लगा के घूमै छै। ककरो ने नजर हमरा नहीं लगै है। आ दखने कोई डिठियाबऽ लगै खट्टाक से मुँह पर एना कऽ दै छै। हो बाउ हो। कथी भेल? कान्ही वाला कुत्ता कही का कमीना। ई हम छठि के लागी नहीं काकी न चलियो सुपा। जान बचते तब ना छठि करबे तहु सुपा लऽ के बाजार जइए घूमऽ। कुत्ता कही का दिमाग नहीं हो भऽ गेलै बुराट आ बच्चा जकाँ करैत रहै छै। आ देख ले ओना जे हमरा धिया पुता जकाँ मारले तऽ बुझि कमाई गए गए गए। ई कथी? ए दैनिया ई सबके ओते फुर्सत है कि तोरा त नजर लगाबा तो ओइ पर तोरा गए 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 क्या भाई गए यार गए रुक रे तोरा हमें नजर लगबे। भाई गए तक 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 ओरा कइला मोर आरो कुदरू बनेबे आय तोरा मुंह देख के त हमरा घिन लागे हौ। बच्चा सब गांव के डरा डरा नहीं जाए। के कोन पाप कइली जाइए त टीका टोप सब क लेली। हां आरो क ले डर के नजर से बच गेली लेकिन भाई बारी के नजर से नहीं बचली गए। बजरंगबली लाल केने छलै तू पूरा के कारी क लेती ना। बुझला हाय मार भाई खा ले बाबू मंगा पता कोई के वो तो चल गाड़ पर गई। नहीं करल पर गाड़ पड़ता घर वाली से नहीं जीती था हंस में गैर पर तू बहुत मार बहुत आम की डॉक्टर अपना घर में भैया भैया ये करी ए देखियो घर पर संभाल ले अपना घर बना के तब हम घर गया बना हां जाओ हम संभाल लेबे चल चल घर घर चल टाटी वाला मार कही दुआर फिर एगो बात कह कथी का अपना सबके पुराण में लिखल है डाइन जोगिर सब बच्चा के लागी काजर कर ले लहसुन के माला लगा ले लेकिन तोरा एहन दो तीन घर बानी सब बच्चा के लेल कत लिखल है कथी कह हम करला तैयारी छी सुनो ना अपने लगेला घर वाली के लगा दो आ चुप हो एक के फेंट मार में ना वो भसका देब हम निमन बात कर। समझाओ ये कोला मुंह भस कोई भी नहीं देख छी ओकर चेहरा मुंह ने बन जाओ ना दुनु प्राणी घुमल फिर भर गांव में जब भऽ गेलै घर आँय कोकिया आबै छै तऽ हमरा दुनू प्राणी में होय तऽ तो सब कैला टन्ना लूटै छै आ त रास्ता में झगड़ा करै छी कर लुटबी अहाँ के त लगाबही के जरूरत नहीं हां हम टकारिया छी तेज छी। कार्य छी तो कोई डान जोगिन लगाबे नहीं कर कहते दूर एहन कर लुटबी के कथी नजर लगाओ तो निकलो नहि दुनू गाल पर आ निकलो तऽ से ए, कर नहीं त ओइ दुआरे गोर हर नहीं त ओइ दुआरे डांस सब एकरे आर बजे त बजे त पागल कर दी आदमी के आ करैया चोटी बाबा चल चल आपने आई मार- घरे चल घरे तोरा यहन अनासबो यहन अनासबो आई के बाद तू कारी चीज है बिसर जा चल देख ले सुतल रहबे तऽ से बिलाइ बना देबौ अपने मुँह देख कऽ अपने मरि जेबे हां रे आ जाई दिन बिलाई बहन बनबे ना तई दिन तोरा कुत्ता बनेबो कुत्ता चल चल सुप्पा घरे कीन दे चल चल घरे चल आ तोहर बाप हमरा छठ में नहीं सुपा देतो चल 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 तोरा देखबै छियो